अर्जुन कहाँ है कोई? रूपचंद, कनिया, कोई ना है, कतऽ सब चलि गेलै? देखी तऽ गोर दुखाइया बौआ रे। चल ले। हाँ। ला आई गई बैठा वाला केला किन ले लिया। रे तू तोरे सुनला किन ले लियो वा ले। आगे हम तो कहलियो बुझाइ वन रे मर जेबे। रे केहन बात बजै छै? तोरा सन सन छौड़ा तऽ ओए दौड़े आ तोरा कहली चल बेटा तऽ नहि जेबे नहि जेबे, बहू के आगू पाछू करैत रह। गे बहू के आगा पाछा नहीं करतो तोहरा आगा पाछा करू गे। सुन कथी कहै छु, बैठ पहिने। ले बैठ। अबिते एली तऽ तू राम कहानी कह। देख तू हमरा में रहबे कि भैया में रहबे, सोच के कह हमरा। कथी बाजै छै? भैया में रहू कि तोरा में रहू? जे बजै छी ठीके बजै छी। देख भैया में अगर रहबे तऽ भोर साँझ जे मारतौ तऽ फेर उ हमरा नहीं कहिए, आ हमरा में रहबे तऽ खानो मिलतौ, सब चीज पूर्ति होतौ। हे भगवान, तू समझ नहीं आबैया। हम अबिते एलियै, कुछो जानै छी ने सुनै छी, तू अबिते एले तऽ हमरा में रहबै। कथी भीन भऽ गेलै तू सबसे? भीन होबै तू जे गेले महाकुंभ 7 दिन ला। हाँ। 7 दिन में महाभारत भऽ गेलै घरे में। तो झगड़ा कैलिए भैया से? हम कैला करबै, भैया केलको हमरा से। रे रूपचनमा कहियो नहीं झगड़ा करऽ वाला होतो, से कहि दै छियौ। ठीके हो, तू कह ना हमरा में रहबे कि भैया में रहबे? पहिने हमरा कनिका आराम करऽ दे तब हम डिसीजन लेबो। हाँ तऽ आराम कर ले, डिसीजन हमरा जल्दी चाहिए। जे जे बहू कहै छौ ने तऽ बहू के तू बात कर छै, बहू के गुलामी करैत रहतो सख्त घर ले। तोरा में हम नहीं रहल छी, जे जे कहबे से से करबो। नहीं रहबे ना, ये सुन के छलिए। बेसी नहीं बोल, हमरा जल्दी डिसीजन दे, हमरा घर वाली के जवाब दिया पड़ते। देखी तो अबर तकला सुतले। कनिया कनिया कनिया, देखी तो एते बेर आ गेल, सुतले रहबा। गोर लगै छी माय, चलि एलियै? हाँ चलि एलियै। बैठू ने। ला ने नीक सही प्रसाद। कि ने? हाँ बड़ चिकन एलियै, सर्दी भऽ गेल बड। बुखार उखार तऽ नहि है, सर्दी बुझाइ मात्रे है। रात के बुखार लग जाइ है। बेसी चलऽ पड़ल ग? बड, बाप रे बाप, 50 कोस। ये चल अबाय जबाय ओते में, अयोध्या में भीड़, काशी विश्वनाथ में भीड़, कते भीड़ कथी कहियो। हम कहै छलियै अहाँके नहि जाउ, अहाँके मन खराब भऽ जायत हौ, लेकिन घुमि गेली तऽ घुमिए लेली। हाँ, नहि हाँ, हाँ, घुमि हम भनसा उनसा कऽ कऽ कहली खा लेली तऽ कथी करू, तऽ आब सुति रहल छै। अच्छा ठीक है, प्रसादी लाबि देली हो धला प्रसादी। हाँ आई हे एगो बात कहै छियो, अर्जुनमा कथी कहै छो से हमरा में रहबे कि ओकरा में रहबे, कथी होइ छै घर में? ये माय, घर में भिन्न होय के बात चले हा, अर्जुन माँ कहाँ दुना हमरा दुनू प्राणी से भिन्न होते। आई हे तू सब झगड़ा कल हो से भिन्न होता है? माय हम कैला अर्जुन माँ से झगड़ा करबे, कहियो सुनली ग हमरा दूटा बातो कहैत? हम नहीं कुछ कहलिए आ नहीं अहाँके जटका बेटा कहलक। अर्जुन माँ अपने पिन पिन करे है, बहू के जे जे कैसे से करे है, कहीं भिन्न होबो तो होबो, तोरा जोरे नहीं रहबो। ओकरे कहले भिन्न भ जतै, ओकरे जुति चलै छै, घर के मालिकाइ नहीं ओ से ओकर जुति चलतै। आब से तऽ अहाँ माय फरियेबै नै, घर के गार्जियन भऽ के आब अयली हँ तऽ आब पुछियौ बेटा पुतहु सब केना की करत। हम कुछो नहीं कहली हँ से हम कहि दै छी। तोरा भिन्न होय के मन ह? हमरा कैला रहत भिन्न होय के मन? अच्छा ठीक है, तो चुपचाप रह, हम जे करै छी से हमरा करऽ दा। ठीक है, हम तऽ चुपे चाप छी, जाउ ने अपन पुछियौ कथी कहै हँ। की करबी ओकरा से तू देखो, ओकरा बहू के नतीजा लगा खैबी देबी। नहि अबै छी, चलू। हाँ चला ना खायब की। आब अयलै माय अपन पुछतै फरियतै, कूदी चारि चारि हाथ ऊपरी अर्जुन माय भिन्न होबो तऽ होबो, जेना हम ओकरा कते अथी कऽ देने छी, उछल दऽ देने छी ओकरा बहू के। ए अर्जुन, की करबे, काम में जेबे कि केना? काम में हम नहीं जेब, कैला कि हम भिन्न होय वाला छी आब। हाँ। हाँ। भिन्न होय वाला छी? हाँ, हमर माइयो चलि अलै। तोर माय चलि एलौ? हाँ हौ चलि एलै। आब कह ना गाड़ी कथी करऽ पड़तै? आ गाड़ी कथी करऽ पड़तै तऽ पहिने सुन, तोहर भैया हमरा घरे तक गेल छलौ। तोरा घरे? हाँ। सार ओहने नर नर करतै। हमरा कहै छलै हौ भैया बोलो समझा दीहो। आइ रौ हम तोरा कथी समझेबो से कह तऽ, तो मूर्ख छी ना। आँय? सारा अपने एक नंबर के मूर्ख चपाटे हमरा गोर हाथ पकड़े चले बोलू भाई रे भी नहीं हो नहीं हो सर तोरा लेकिन हम तो भैये के रहबे तोरा इहे मौका हो मताई रह हो छः पाँच कर ले क्लियर कर ले बढ़िया रहतो ए तो वही दुआरा ना पूछी छो अगाड़ी की करऽ पड़ते आगा कथी कहियो हम तू अपना मताई के कही गमाय तो भैया में रहबे कि हमरा में रहबे कथी भेल कही देली ई बात कई बाजी कहिए अच्छा ठीक है कही देली तो बढ़िया भेले बात रह गेलो जमीन जथा हाँ। जमीन जथा तो दुनू भाई तो दुनू भाई के भेलो ने तो आधा के भैया के दऽ दिया आधा तो ललिहे आ जीविका कही माई के तू राखि ले जीविका जीविका वाला काहे कोनो खेत हौ देख तू अपना दुनू भाई से फाटि के जे बचि जेतै जमीन हाँ। आ ऊ जमीन मतारि के जे देबही ओकरे कही जीविका ओ हाँ तो देबे की हाँ दिए फाटि के केला ने देबे उ तऽ देबही पड़तौ बुझले लेकिन सार बीच में हमर नाम नहीं घुसा दही नहीं कही जे डमरू के हाथ है जे बुझ जो नहीं कही जे डमरू ये भीन करा देने जे बुझ जो देबै तोरा बारे में हम केला कहबै केकरा भिन्न होइ छी हम कि तू तू तऽ खाली हमरा आइडिया दै छा करै छी तऽ हम अपने अरे सार तू है आइडिया वाला बात नहीं कही जे डमरू कहैय ए कभी हम अपन हमर दिमाग के कहैया हाँ। तऽ हम करै छी जल्दी ओके सार जल्दी भीन बदो सार घर में देख छियै thank you thank you बढ़िया बात तोरा सिखबै छी डमरू कहियो तोरा खराब बात सिखल बा जो जेठकी से तऽ पुछबे केलियै आब ओहि छोटकी से बात पूछै छियै हे छोटकी सुखटीपुर वाली कहाँ छा हाँ माय एनी आब हाँ कथी कहै छी कहू हम कहै छियौ छौड़ा अर्जुनमा कहै छै से हम भीन होइ तोरा सुनके भीन होय के कोन जरूरी हो जरूरी है तब ने होइ छी भिन भीन होय बा तऽ कथी खायबा ले ले छा नैहरा से लादि लादि के गरीब पर से खायबा माय देखू ओना नहीं बाजू भिन होय के कोनो कारण नहीं बुझली ना कथी कारण हो हमरा कह ना कारण इतने है दीदी बैठल रही है आ घर के पूरा काम हमरा से कराबित रही है ई ठीक बुझाय अहाँके जेतकी बैठले रहै छै जेतकी काम नहि करै छै नहीं नहीं करी तब ने हम कहै छी एहिमे जेतकीए के गलती है तब अहाँ केना कहै छी केना हम जरबा के रहू जेतकी कथी भेल माय रे निया बा हम कथी कहै छी कथी कहबो ई कथी कहै छौ एकोटा धंधा नहि जेटकी करै छै हम नहि करै छियै बारिश के घर तकली में बकरी जाता रखने छी सब क्या करी उहे करी जाका पूछियो ना एगो में दूगो लगा के कहियो ना हूँ हम कहै छी कि अहाँ कहै छियै कथी हम कहै छियै हम काम नहि करै छियै नहीं ए my आइ अहाँ 4 दिन ला चलि गेलियै कुंभ तऽ हम काम नहि करै छियै आते साल से के करे घर के काम तू ही करै छा की तब तऽ उ अहाँके कहि देलक जटकी बोलो काम नहि करता अहाँ केना विश्वास कऽ लेलियै विश्वास हम कहाँ केलियै तोरा से पुछलियो ओकरा से पुछलियै से की बजै छै उ तऽ अपने देखै नहि छै किया ने सुखायल जाय झूठ बजते बजते भिन होले मारि करते भऽ ने जाओ हम ओकरा जर में रहला मारि करै छी कहू से हाँ होबे भिन दोसर के करेज केला फटे हमर करेज केला फाटत आइ जा ने भऽ ने जा भिन हमर माय के लऽ कऽ रहब माय अपन सोचते के एकरा में रहते से माय के बात नहीं हम करू अहाँ करू हम केना करबै मान के चलू माय एकरा हम कोनो काम रहा दै छियै अहाँके जेठका बेटा कहलक कनि पानि आनि दी कनिका काढ़ि कऽ दै लागी वही लागी अर्जुनमा के चढ़ा बढ़ा देने है हमरा बोल भैया नौकरानी जी काम मरबे भरि दिन माय ये हम अपना घर में कुछ तो कहै छियै त एकरा के लिए छाती फटे है है हमरा के छाती फाटत है बिना मतलब के बात सब घर वाला के कहबह त हम नहीं रोक सकै छी ओहिमे आय जट छियै घर के तो ओतबा अधिकार नहीं है गार्जियन ई है कि माय घर के गार्जियन त माय है गार्जियन त हम नहीं बुझै छी से ये माय अहाँ कथी करब जे जल्दी फैसला कऽ दू हमरा दिमाग आब खराब भऽ गेल है हमरा पर छोड़ देली ना हाँ दुन्नू जो अपना अपना रूम में जो नहीं तो एकरा मुंह देखब हम जो सुखल की के ई नहीं होती कहाँ दुना जे हम कहबै से होती घर में कथी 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 तू जगह विषय होती घर हाँ होता है ये ये मलकान ही घर के तकले नहीं एकर बात होता है आ तू मलकान से घर के हम कथी में कर ये माय देखियो कत चार बार के हमरा ले बाजे है आ दुन्नू के जीव सहारा खींच ले बस दिन से बात पूछ ले तोरा हम जीव खींच लेबै से सोच ले कथी हम कमजोर छियै ए तो कमजोर नहीं छै त कथी छै लड़बे हमरा जरे हाँ, आई लड़बे हमरा के लड़े लागी ना तू लड़बे से लड़बे हमरा जरे जाब छै सीना में सीना लड़े लागे आ तू आइला छमाई के हमरा से लड़े लागी गैस सब कथी लागी हमरा धके देले आगे आई तोरा छोड़ दे आ जा कथी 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 पूछा कथी पूछा सारा सब चल गेले दुन्नू सारा लेके लगे जाए छोड़ दे वहाँ तू पूछ छी कथी क्या कथी बोलै छी अर्जुन माँ के सिखा पढ़ा के एक गड़ सुख लैया के छोड़ दे छोड़ दे वहाँ मार छोड़ दे हम आता छी त तू हमरा हेल्प कर छोड़ दे छोड़ दे माय हमरा मुंह में चिप्पी साटल है। हाँ। तो हमरा मुंह कथी टेप साटल है। ई बजन खसम या सुखल कत से हमके उठा के ले ले घर में है। कनिया तो बुद्धिमान छा, तो चुप रहबा। हम त चुप के छी माय। हाँ ठीक है, तो चुप रहा। बुद्धियारी देखबै है। है तो मुंह बंद करबा कि नहीं करबा? एकर मुंह बंद होते तब हमर मुंह बंद होते, बुझलिए ना? तीन सुझाय हमर मुंह बंद है से धथिया है अपना घर में। बेसी हमरा गाड़ी ने पर कह दै छियो। देखियो माय कहियो चल जाय त थूर देबै। हाँ जो ना। त हम जाइबे करबै की? ये के my ये देखलिए my ये सब दिन के कत दमाग लागल से त धक्का मार के चल गेलिया। कनिया चोट लाग गेल हो? त नहीं लागल गो, धक्का मार के गेले त नहीं चोट लगती। हे नहीं करा झगड़ा, चल जा तू अपना घर में। हमरा त मन नहीं करे एकरा छोरा के, एकरो डेंगा देती। झगड़ा झांटी नहीं करा बुझला। छोरा कत गेलो? काम करे गेल। चलू ना घर में आके हम जाइत दै छियै। हाँ तो चला, अब वो आते तो अपने फैसला। आइ बीच में आने पर बुझलिए जमते अपन दुनू भाई कथी कथी नहीं करते छै। एक आदमी हम टोकबे नहीं करबे। हाँ, चलू। हाँ, तू सामद करी काम के लागी हम ओकरा। ए रूपचंद। हाँ केना हाँ कत गेल छलियै नि? ए कत जेबै भैया, काम में गेल छलियै। ए रे तोहर भाई रहू भेटल बुझले। हाँ। हम अपना जन तऽ बहुते ओकरा समझैली। तऽ नहीं समझल का? शान से एकदम मस्ते पिता के हमरा लग कह बोलू हमर माय चलि अयलै। बोलू 6-5 बोलू कये करबै भैया, हम बोलू भिन होबे करबै। हम ओकरा कहली रे सर सर अखन कमाइ खटाइ नहि छै, भिन नहि हो। आइ कते नीक भाय भौजाइ हो, आइ भिन भऽ जेबै राइ छी आ भऽ जेबै। बाते नहि बुझ हमरा कहै तो दिमाग नहि दा डमरू भैया। की कहिए भैया, अपना जानते हम। हाँ। छड़ा के हम की नहीं कहै छियै, जहाँ घरवाली ले से हटे हे बाड़ी में जाकर गोर पकड़ के कहले रे भाई रे अर्जुन रे तू हमर सहोदर छै आ सब दिन तू हमर सहोदर बनि कर रह। आ भिन जे भऽ जेबे तऽ बुआ तू आन बिरान भऽ जेबे, नहि तोरा हम देखबो नहि तू हमरा देखबे। बड़ समझली लेकिन हमरो समझल नहीं मानी। उहे तऽ तोरा से बढ़ि कऽ हम ओकरा कहै छियै, बाते नहीं बुझे। आब कथी कहै छै, आब ले आब तोरा सबके घर के बात हो तऽ हम आब ओकरा जबरदस्ती कहबै सेहो नहि भऽ कथी कहै छै डमरू भैया, बाबू कमाइ छलै तऽ 1 रुपया के हमरा चिंता नहीं होइ छल। उहे तऽ अखनी बाबू नहीं है दुनिया में तऽ हमरा कते फुर बुझाइए से हम बुझै छियै। उहे बात सब समझबै छी सार के तऽ नहीं समझी। आब जेठ छी तऽ गार्जियन तऽ घर के तऽ तोरे रहऽ पड़लौ नहि? आँय कथी कहै छै हमरा? ले हमहूँ छी ओहि टोल में ठीका लने गेल छली सार के कह कथी के नहीं करबो। नहीं हाँ। लेकिन तोरे बहुत रहतौ, तोरा लग काम काज करे तू कनी नीक से समझबे छड़ा के। बहुत अखनी मन बदलि गेल है की? बहुते समझबै छी उ सार के। हमरा ससुरारि के हवा पानी लागि गेल रो। ससुरारि से कोई कान फूकै है? हमरा बुझाइए शायद तेहन। अब क्या ने गेली सार के कते है, हमरा कथी है, हमरा कथी, हम तऽ कमेबै आ खेबै। आ बिन होते सार के हमरा लेते तऽ हम तऽ जुतिएबो करबै ने। कथी करबै? हाँ। हम तो तब नीके बुद्धि देबी। अच्छा ले जो कनी। ठीके है, ला ला जाइ छी ला। कते जतलकै या जेटकी आ तैयो टेटाइ छै के दीदी के। ए कथी भेलो, कोन डिसीजन ले ले भैया में रहबै कि हमरा में? रे तो कैला एते उगताइ छै, आब दही ना भैया के तब अपन डिसीजन लिए। लिया लिया नहीं भाभ्या, हे भाभ्या कथी एकला त रुआब से बजै छी। भैया केला नहीं आयल ग? से कैला नहीं ले से हमरा की मालूम? है भाई मर गेले वन रे महा, टाइम नहीं भेले आब के। हे वन बात हमरा घर वाला के बाज नहीं सकै छी, मरब अहीं मरत अहाँ के बहू बुझली। तोरा से त मुहे नहीं लगबा के हमरा। गे माई तू नहीं डिसीजन लेबे? रे हमरा कथी कहै छै डिसीजन लिएला, जरे भके रह न कैला बिन होइबे। भाई जर भके होती रह, एकरा जोरे हमरा पटा वाला है। तू की करबे, तू रहबे हमरा जोरे जर। हमरा झटका बेटा के आवा दे तब हम कुछो कहबो। ए ठीके है, हम तो कोई छिते नहीं छी तोहर, जे हो से जेत के हो नहीं। जे बिना कामे के रहती ओकर कोन काम है से? ए भाई तू तो छे बिन कामे के, घर में छे कचरा के बराबर, तोरा ई चीज के भरम बात। ये तो बिना काम के छी त हम कहां जाइ छी मरऽ लगी अर्जुन 5 रुपया दू हमरा कुछो खाए लगी। आय मरबे रुपया बिना मरबे नहीं देबू 1 रुपया तक तरसबे के। आहा अहाँ के पैसा लेके हम तरस के मर जाबै, भरम में छी अर्जुन। हे सुखलैया के बोंग बिटा से पियाइयो होरली सब मोटाइत कनी हम मरै छी। माय सुनाइयो डिसीजन। गे तू हमरा पागल क देबे गे? जो तू पागल कैला हवे आवा न दही। देख ले हम अपन डिसीजन जे ल लेलियो त भैया नहियो रखतू त हमहू नहीं रखबो। त धर हे आश्रम में हम बुझबै छै हमरा बेटे ना हब। हां त बुझबे कथी अभी ते बुझ ले। या चल ले हो। कथी अइले बैठे त कथी मैं गोर लग छी केना छी आब त चलि आलो घर के गार्जियन हाँ हो केकरा से आरो दोसर कोई से पूछबा सास ससुर से पूछबा त पूछला कथी के लागी सास ससुर के हम पूछलू रे सर तोरा जेना थाए नहीं हो भीन होइला त बिन होई के लागी सर हमरा सास ससुर के खिलाफ पूछब पर तोरा पूछब पड़तो मैनेजर तो तोर सास ससुर होत के ओकरा से पूछ ले तू हमरा जे पूछे के छले हम पूछ लेली अपना गार्जियन से बहुए है ओकर गार्जियन की बहू के बापे मत तारी लोग थोड़े है अहाँ कैला टेंशन लै छी छोड़ ने दियौ सार के जे करती करती ये तू की करबे हमरा ई घर में सब दिन हल्ला पसंद नहीं हो रे रूपचंद तू कथी कहबे से कह हम कथी कहबो आब तोरा दूगो बेटा हो आब एगो बेटा कहियो भिन्न होय के लागी तो उ भिन्न रहतौ तो हमहूँ भिन्न रहब हाँ बाते खत्म है सामने से उ कहीं भिन्न होए लागी तो हम सब कथी कभी न जर में रहू हम सब तो गाड़ी पकड़ निकल भिन्न होइला के रहत से जर अहाँ में के रहत अहाँ में के मुंह न कान हब हाँ छोड़ ने दियो चुप छोड़ से तो लेके कह देली हम ही पाइप पैस के आई बहू के अइला पर बेसी गार्जियन बनी रहबै आई हो ई हमरा पैस देने आओ हमर माय कथी मरि गेल रहै कपड़ा ला तो माया खींच दे खा क क के देखे लगी माई है हाँ गई गई माय तू करबे कथी से कह तू भिन्न करबे तो हम भिन्न रहब बात खत्म अब कहे तो ये भीने रहले तो भजो ना तो समझा दे सर के काल के दिन कुछ होते तो हम घूरो के नहीं तकबे पैसो करी जमा मांगते तो हम एक रुपया नहीं देबी लुलुआ के राख देबी से बात बुझलू भीन होती तो तोरा से कैला लेतो से बात हम पूछ ले छियै ना हाँ तो से बात अखन तक खड़ियार के पूछलू हाँ ए हम त थुकहु नहीं जेबे तो के दे तो थुक्का कोने जेबरा सार हाँ बुझ ले एको गो ढौआ नहीं देता आई बुझ लेली अब कथी हमर गार्जियन से जे हम मांगे जाए तू हमर गार्जियन बनबे से कह अरे हमरा ढौआ कौड़ी अब से हम गार्जियन तोर बनबो नहीं नहीं बन जाए गार्जियन एगो गार्जियन कम भ गेल हे हाँ रहबै कोई नहीं रहबे त हम केकरो नहीं रखबो हम दुनू प्राणी मात्रे रहबो बात खत्म तो मायो के तू नहीं रखबी तो माई हमर बाते नहीं करी तो हम माई के अकेला रखिए तोर बात करबो नहीं करतू माय गे हाँ। तू टेंशन नहीं ले तू हमरा में रहबे ना हाँ, हमर बहुत तो तोरा करतू ना हाँ अच्छा ठीक है तो तू हमरा में रहिए तो भऽ गेलै आ जो जकरा से सलाह लिए के हो ल लेगा अपन जमीन फाट के देबे हम कैला सलाह लू जमीनो फटबे घरो फटबे तो तू ही लेबह सब हाँ तो ठीक है जो चार कोई के लभिया आ सब कुछ सब कुछ फाट दो बात एक बेर खत्म फरियालू सब न तो बाद में लैंग कर कैला हम करब लैंग छौ नौ कहिए ना लो छोड़ नहीं दियो अकेला टेंशन नहीं चलो घर में लो पटर पटर कर लाज भी तो होबे भऽ गेलै एकर फाइनल बोल पर निमन रही बुझाइ है चुप ना पछाड़ हम छी तऽ छी नहि पटर पटर केने है धनी सुनाइ केना बाजी से खाली सौ फेर बाजी तू चुप बे के हम चल जाओ एले से आब तऽ भीने खेबे नहीं हाँ तो जो बहू के समझा के रख आ रात से अपन अलगे करिए हाँ तऽ करबे करबे की हो गेलै आब छाती के होते ठंडक मिल हाँ ठीक है छोड़ नहीं दियो करो दिनो जे करे चल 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 उठ उठ गर्मी भऽ गेलै देह में यार हम मांस लैए अबै छियै हां जे मन से करुआ आ 2 किलो लऽ लेबै 1 किलो बेसी ई चाट लोग देबै जेना मांस के देखत नहीं नहीं हाल पे आबि के मांस के गर्मी होई है एकरा कैला क्या छोड़ दिया सब कल धरिया करब सुखटीपुर से उठा के लाया लब जुटक के पहलवान बनाता है तोरा से लड़ाई करला कुछो बनबू बुझलिए आप दूगो पाइको बहू के बना देते ना आ उड़बो करते ना तो हम आ समझा दियो ई जो हमरा सुखल के कहत रही ना हमरा दूरा पर से ए जाना जाना नहीं कहता जाना ऐसा नहीं बज में हम हे भगवान छमकै छा त देखलिए दूरा पे बैठल छी तै लागी ओकर लगाइल है फटा गेलै अखनी जमीन आय नहीं फट हल्ला नहीं करू शांत रहू हमरा कथी उ ने उ सार हमरा कमा के हमहू बिछा जाइ छी किचन में एना के सीधा टाट अथी कऽ दिए लागी हमहू नहीं बनबऽ देबै अपना गैस पर देखिए भाई देखिए ए कोइला तू कुछो नहीं करबी जे करे कर दे ना हाँ। उ जेना करत ना तेने कर दे आब एक भऽ गेलै ओइ सार से हम आब नहीं अच्छा ने पूछा आब हम पूछ पाछ कुछो नहीं पूछतै हाँ। ओते दिन हम पुछली से हमरा कोनो अथी लेखे जोखे नहीं ओकरा हम जाइ छी पूछऽ लागी जाओ, आ जाओ। हटो ऐसा जाओ अहाँ। रे बेटा कथी देखी ओ भीन भेली ने ओकरा अपने तकलीफ होते दुख होते कैला हमर तोहर जोड़ल तऽ खाई सुन कहै छियौ तोरा चिंता नहीं होई पड़ले तू चिंता नहीं करिहे जे हमरा बेटा के दुख होइया सार बेटा देखले भूरो के तकलक हुआ नहीं बहू के बात करी अखनी आ साउस के बात करियो आ ससुर विदेश से बुझाइ 2-4 हजार पठा दे ना वही पर सार के गर्मी है गर्मी चढ़ल है हाँ। बहू के ओकरा देखे नहीं छी चारि चारि हाथ कूदै छौ से देखै छी खिया पिया के मांस तांस कहलकै ने लाबै छी खिया के अथी भैंसी बना देते। हाँ जाय ना दही तो कला चिंता करे तू छै। बोरा त बिछो यार, ओए ओए जे बोरा नहीं बिछवा के, बोरा इस साइड बिछो। अब अही- अत बैठ तू, अत बैठ। नहीं तो कह तू हमरा दूरी ला बैठल सकेला। आते बैठ, आते बैठ तू। ले आते रह। ओकरा देरी पर नहीं रह। हम कनी आराम करै छी। हाँ, जो हम अही आराम करे छी।